नमस्कार। आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत अछि। आइ जे क्लास लऽ कऽ हम अयलहुँ हन अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिली के पहिल चैप्टर अछि। चैप्टर के नाम अछि अहाँके ऋतु वर्णा। ठीक छै, यानी भाई अहाँ सबके आदित्य आर्ट्स क्लासेज में स्वागत कर रहल छी। अहाँ सबके आदित्य आर्ट्स क्लासेज में स्वागत कर रहल छी। आइ के क्लास अहाँ सबके लेल बहुत महत्वपूर्ण अछि। बिहार बोर्ड क्लास 12वीं मैथिली के पहिल चैप्टर अछि और चैप्टर के नाम अछि अहाँके ऋतु वर्णन, यानी कि ऋतु वर्णा। एहि चैप्टर से जते महत्वपूर्ण क्वेश्चन सब अछि अहाँ सब देख सकै छी। ठीक, मैथिली के पहिल चैप्टर अगर अहाँ सब चाहे छी 2025 में जे इंटर के एग्जाम देवला अहाँ सब हेबै आ चाहे छी मैथिली के बढ़िया से तैयारी करी, चैनल सब्सक्राइब कर सकै छी जे पहिल बेर जुड़लो हन, और अपना मित्र दोस्त सब में वीडियो के शेयर सेहो कऽ देबै जैसे हुनका सबके पता चलि जेतै जे क्लास जे छै अहाँ सबके समय पर आब स्टार्ट भऽ रहल अछि प्रत्येक दिन 8 और 8:30 बजे के बीच में। तऽ अहाँ सब जल्द से जल्द जुड़ जाउ। जुड़लो हन अहाँ सबके सब छी एम डी दिलशेर, कुंदन, रोवाइल राकेश, ललिता देवी, नीतू कुमारी, सौरभ सर। पहले चैप्टर से बताते हैं जी। हाँ, पहले चैप्टर छी। ठीक, ये छै अहाँके पहला चैप्टर, देख सकै छी फर्स्ट चैप्टर छै अहाँ सबके ऋतु वर्णा। फर्स्ट चैप्टर से जते मोस्ट वीवीआई क्वेश्चन सब होत ओ हम लऽ कऽ आयल छी, तऽ अहाँ सब शुरू से अंत तक जरूर बनल रहब। वीडियो के स्किप नहि करब, ई नहि जे छै वीडियो के बीचे में छोड़ि कऽ चलि जाइ छी। अहाँ सब पूरा पूरा क्लास करबै, ताहिके बाद अहाँ सबके मैथिली में अगर अहाँ सब बढ़िया से तैयारी कऽ लेबै ने तऽ 90 प्लस नंबर अहाँ सब आनि सकै छी। मुदा सबसे पहिले अहाँ सब बढ़िया से तैयारी करियौ और कंटिन्यू क्लास करब, ताहिके बादे कुछ भऽ सकैत अछि। ठीक छै, तऽ क्लास के हम स्टार्ट कऽ रहल अछि। चलू, के जुड़ल? Manisha Singh, hello sir. Sir subjective भी करवाइएगा। सब्जेक्टिव जरूर जरूर। देखियौ, सब्जेक्टिव, ऑब्जेक्टिव और सारांश वीडियो हम जे छै अहाँ सबके लेल लऽ कऽ आबैत रहब। ई नहि सोचियौ जे खाली हम ओनली ऑब्जेक्टिवे पढ़ेबै यौ। तऽ सबसे पहिले ई बताउ अहाँ सब ठीक छी ने? की हाल समाचार सब ठीक अछि? निमन छी ने अहाँ सब? की सब होइ छै यौ सब बताउ? क्लास तऽ शुरू हेबे करतै, मैथिली के पहिल दिन क्लास छी ना? की तऽ क्लास रुकऽ दियै? अहाँ सब अपना के वीडियो के अपना अपना दोस्त सबमे शेयर कऽ दियौ। यस सर, सब ठीक है? ठीक छै, बहुत बढ़िया बात छै। ठीक छै, तऽ सूरज ममता आइ चलू ठीक छै, क्लास स्टार्ट कर रहल छी, शुरू कर रहल छी, कियाकि देर नहि होबाक चाही, बेसी गप नहि होबाक चाही। कियो कहबै अहाँ सबके सर गप मारै लए एलखिन? सर जी एकदम मस्त है। ललित कुमार, चलू मस्त रहबाक चाही। अहाँ सब बढ़िआँ रहबै ताहिके बाद ने क्लास करबै, पढ़बै लिखबै तऽ ने अच्छा नंबर आयत आओर मम्मी पापा के नाम रोशन करबै। की कुछ आबै ना आबै, नहि एते नंबर तऽ आबैके चाही ने, एहिसँ प्लस। चलू, जे सब पहिल बेर जुड़लो हन तऽ वीडियो के लाइक कऽ देबै और अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ देबै। तऽ क्लास शुरू कऽ रहल छी। हँ, निमन छी तऽ बहुत बढ़िआँ बात छै। अहाँ सब निमन रहबै आओर बहुत निमन रहू। आशीर्वाद हमर हमेशा अहाँ सबके साथ अछि। की ठीक छै, तऽ क्लास शुरू कर रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, देखियौ, पहिल क्वेश्चन जे 2022 मे पूछल गेल छल जे ज्योतिश्वर के अध्ययन कीर्ति अछि। ऑप्शन चारि गो अछि, देखबै। पहिल अछि अहाँके कुसुम वंदना, विद्यापति वंदना, ऋतु वर्णा, शरद संगीत। आहा हा। ज्योतिषर के कृति अछि एहिमे से कोन छी ज्योतिषर कृति बतेबै अहाँ सब की ज्योतिश्वर के कृति अछि की छियै यौ कुसुम वन्दना विद्यापति वन्दना ऋतु वर्णा की सरल संगीत फटाफट अहाँ सब जवाब दियौ देखै छी के सब जवाब दऽ रहल छी की आ क्वेश्चन लिख कऽ यानी कि पहिल क्वेश्चन के जवाब दऽ रहल छी तऽ एक के ए बी सी कऽ जवाब अहाँ सब दियौ ठीक ना चलू ठीक छै चलू जवाब आबि रहल छै एकदम से सही सही जे सब अहाँ सब सी बता रहल छी यानी कि ऋतु वर्णा चैप्टरे के नाम छै ने ऋतु वर्णा एकदम से सही तऽ पहिल क्वेश्चन अछि अहाँके ज्योतिश्वर के कृति अछि तऽ ऋतु वर्णा अहाँ सब तऽ पढ़ने छियै चलू दोसर नंबर क्वेश्चन अछि अहाँके कोयलिक देखियौ थोड़ा मिसिंग भेल अछि टाइपिंग में कोयलिक के कलरव विशेषता अछि यानी कि कोयली के जे आवाज होइ छै अहाँके कोन ऋतु में विशेष कऽ अहाँ सब सुनै छी आँय कोयली के जानिते छी ने कोयली के कते मधुर स्वर रहै छै मधुर ध्वनि रहै छै कहै छै अहाँके आवाज अछि कोयली के तरह अछि की तऽ कोयली के कलरव जे छै विशेषता अछि कोन ऋतु के ग्रीष्म ऋतु के हेमन्त ऋतु के पहिल की अछि अहाँके ग्रीष्म ऋतु दोसर अछि अहाँके हेमन्त ऋतु तेसर अछि अहाँके वसन्त ऋतु आओर डी मे अछि यानि घ मे की अछि यौ शिष्य ऋतु है कोलिक कलरव कोयलिक यानि कोयली के कलरव जे छै अहाँके विशेष कऽ बसंत ऋतु मे कोन ऋतु मे बसंत ऋतु मे तऽ दूगो के उत्तर की भऽ जेतै अहाँके सी यानि कि ग भऽ जायत ठीक छै बसंत ऋतु मे कोयलिक कलरव सुनाइत रहै छै ई बताउ क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके हम नहीं पढ़े हैं सर अहाँ तऽ पढ़ने छियै की याद होबाक चाही क्लास भेल छल अहाँ सबके हूँ हँ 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 पढ़ने नहि छलियै झूठ नहि ने बाजू झूठ अहाँ बाजि रहल छी मनीषा कहै छी अहाँ नहि पढ़ने छी अहाँ तऽ पढ़ने छी ओनाहिते आबि गेल अहाँके मैथिलीमे एते बढ़िआँ नम्बर बताउ तेसर नम्बर क्वेश्चन अछि अहाँके मेघक गर्जन आकाशक मेघ के गर्जन छै अहाँके कोन ऋतु मे सबसँ बेसी अहाँ देखे मेघ के गर्जन कोन ऋतु मे होइत रहै छै जनै छी ने आँय बसंत ऋतु मे तऽ हेबे नहि करतै आ गर्मी के ऋतु थोड़े के मेघक गर्जन छै अहाँ कोन ऋतु मे भानपुर मे हम तऽ भानपुर अच्छा अच्छा लाइव भी भेल छलै रहए लाइव क्लास भी पहिल चैप्टर के भेल छलै पिछला साल मेघक गर्जन छै अहाँ कोन ऋतु मे सबसे बेसी सुनाइ छै तऽ अहाँ सब तऽ बस आसानी से कहि देबै जे सर यौ मेघ के गर्जन जे होइ छै ने वर्षा के ऋतु मे मेघ ढनढनाइत रहै छै आ ताहिके बाद ढनढनायल तऽ मुदा वर्षे नहि होइ छै कोन ऋतु मे तऽ वर्षे ऋतु मे ने की तऽ वर्षा वर्णा तीन के उत्तर की होयत अहाँके ए भऽ जायत क भऽ जायत चलू क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके छाया सोहनगर लागै छै जानिते छी ने छाया यानी कि धूप जे खूब जरगर उगत अहाँ जेना एखन गर्मीके मौसम छै धूप कते लागैत रहै छै तऽ अहाँ सब चाहै छी ने जे हमरा छाया मिलत रहए कोनो पेड़ पौधा मिलत रहए पेड़ पौधाके नीचा बैठ कऽ आरामसँ ठण्डा ठण्डा हवा खैतहुँ रहए की तऽ छाया छै अहाँके कोन ऋतुमे सोहनगर लागै छै की अहाँके छाया कोन ऋतुमे सोहनगर लागै छै वर्षामे नहि अरे वर्षामे थोड़े ने अहाँके छाया चाही एक पहिले गलती भऽ जायत दोसर अछि अहाँके शरद ऋतुमे ई बताउ ठण्डाके मौसममे जरूरी की छै अहाँके छायाके हेमन्त ऋतुमे इहोमे नहि चाही हँ देखियौ उत्तर अछि अहाँके कतऽ कतऽ छै यौ अहाँ सब जवाब तऽ दियौ हूँ कतको ऋतुमे ग्रीष्म ऋतुमे यानी कि गर्मी के मौसम मे छाया सोहनगर लागैत अछि चलू बहुत बढ़िया तऽ अखन तक अब हाँ चल आयल है ने यौ कुछ कुंदन कुमार चारि के अहाँ सी बता रहल छी चंद सिंह चारि के बी चलू एम डी दिल शेर चारि के डी ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 5 पर। मेघ बेसी काल गरजैत रहै छै। मेघ जे छै कने अहाँके कोन ऋतु में खूब गरजै छै? कन कोन ऋतु में मेघक गर्जन सदिखन सुनाई दैत रहै छै? कोन ऋतु में? सुखदेव। अच्छा, राधे राधे। चलो बताओ, मेघ बेसी काल गरजैत रहैत अछि कोन ऋतु में? वर्षा ऋतु में, ग्रीष्म ऋतु में, शिशिर ऋतु में कि हेमंत ऋतु में? चलो, कोन ऋतु में? मेघ बेसी काल गरजैत रहै छै अहाँके वर्षा ऋतु में। चलू ठीक छै, हम बता दै छी, ए भऽ जेतै। 6 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, ज्योतिश्वरक प्रसिद्धि, ज्योतिश्वर के जे छै अहाँके प्रसिद्ध कीर्ति कोन छियै? पुरुष परीक्षा कोन छियै? ज्योतिश्वर के सबसँ प्रसिद्ध परीक्षा सॉरी कीर्ति कोन छियै यौ? छठा नंबर क्वेश्चन छै अहाँके। इएह चैप्टरे हुनकर चैप्टरे चलि रहल छै ने सर, वीडियो सही से नहीं दिखता है। अच्छा झूठ बोलबै? देखियौ हमरा सामने मे लैपटॉप चलि रहल छै, ओहिमे हम कमेंट अहाँ सब देख रहल छी, केहन बढ़िया से चलै छै एखन वीडियो। देखियौ ज्योतिश्वर के जे सबसँ प्रसिद्ध कृति अछि अहाँके इएह जे चैप्टर अछि अहाँके ऋतु वर्णा, सबसँ हिनक प्रसिद्ध कृति अछि। ठीक छै, लक्ष्मी की कुमारी 6 काडी एकदम लक्ष्मी सही अछि अहाँके। 7 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, नव अन्नक प्रचुर वस्त्रक विनियोग पाँति अछि। नव अन्नक प्रचार वस्त्रक विनियोग पाँति अछि वर्षा वर्षा वर्णा के, वसंत वर्णा के, हेमंत वर्णा के, ग्रीष्म वर्णा के। 7 के बचते अहाँके उत्तर 7 के, यानी कि जे छै कने कहबाक अर्थ की होइ छै जे नवका नवका अन्न जे छै ने अनाज कोन ऋतु में अहाँके अहाँके घर में टाल के टाल लागि जाइत अछि, बताइयो तऽ सब। यानी कि नवका नवका जे अनाज सब जे छै अहाँके कोन ऋतु में टाल के टाल लगै छै यौ? ललित कुमार सर आप अपना फोटो दिखाइए ना। हमरा देख की करबै अहाँ? आँय बताउ, मोन ध्यान से अहाँ सब पढ़ू खाली। सॉरी हेमंत ऋतु भऽ जेतै अहाँके 7 के सी। ठीक छै, 7 के बजते अहाँके सी भऽ जाय, यानी कि ग भऽ जेतै। 8 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, नहीं जानते हैं सर। अहाँ तऽ सब कुछ जानै छियै, जानि कऽ अंठाबै छियै। जे विद्यार्थी कोचिंग के टॉप 10 में छै ओ कहथिन जे हम नहि जानै छी सर, भऽ सकै छै तऽ इहो ने। ललित कुमार सर और बढ़िया लगतै पढ़े में। की कहू, हमरा देख की करबै, हम देखे में एकदम बेकार लागै छै, नहि देखू। ठीक छै, नहि अहाँ हमरा सब कतहु नहि देख सकै छी, फेसबुक व्हाट्सएप कतहु नहि। खाली पढ़ू अहाँ सब मोन ध्यान से, बस और की चाही। अरे पढ़ू ने। ऋतु ऋतु वर्णा रचिता के छै? अखनी तऽ भेल हँ ने ऋतु वर्णा रचिता के छै यौ? 8 नंबर क्वेश्चन के बताइए, जवाब दियौ फटाफट। ज्योतिश्वर छै ने, के छै? ज्योतिश्वर। चलो नंबर क्वेश्चन, कोयली कलरव परिचायक थिक। कोयली कलरव परिचायक थिक। कोयली कलरव परिचायक थी। शरद ऋतु के, ग्रीष्म ऋतु के, वर्षा ऋतु, वसंत ऋतु, कोन ऋतु के बताइयो? कोयली कलरव परिचायक थिक। तऽ 9 के उत्तर की बजत अहाँके? 9 के एकदम सँ, यानी कोयली के जे छै मधुर ध्वनि अहाँ कोन ऋतु में सुनि सकै छी? कोन ऋतुमे? अच्छा अच्छा, वसंत ऋतुमे ने। चलू ठीक छै। 10 नम्बर भऽ ने गेलै। कोयली यानी कि रिपीट भऽ रहल छै क्वेश्चन की? चलू क्वेश्चन 10 अछि अहाँके, कोयली कलब कोन ऋतु परिचायक थिक? तऽ ई अखन बतेने छलहुँ रहए, वसंत ऋतु। शिशिर ऋतु में सूर्य गति कोन दिशा में रहै छै? यानी कि शिशिर ऋतु में सूर्य जे छै, ध्यान देबै, गति जे छै अहाँ कोन दिशा में रहै छै? शिशिर ऋतु में सूर्य के दिशा, ध्यान देबै, कोन, ध्यान देबै, शिशिर ऋतु में सूर्य गति कोन दिशा में रहै छै? दक्षिण, पूरब, पश्चिम के उत्तर? दक्षिण में। 11 के अहाँके उत्तर के भरतै अहाँके क, यानी कि दक्षिण में। आगे, ज्योतिश्वर के रचना अछि अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, Ritu Varna, doctor sir C V Raman. एनबै तऽ 12 उत्तर की भेजतै अहाँके? 12 के ग भेजतै, ऋतु वर्णा। 13 नंबर एनबै, सूर्य छै अहाँके दक्षिणायन भऽ जाइत अछि ग्रीष्म में, वसंत में, शरद में कि शिशिर में? कोन ऋतु में? 13 के, तऽ 13 के की होतै अहाँके? सी, यानी कि शरद ऋतु में। कोन ऋतु में? शरद ऋतु में। ठीक छै। चलो आब जे छै कुछ व्याकरण से क्वेश्चन देख लियौ। 2018, 19, 19, 22 में जे पूछल क्वेश्चन सब छै। एने व्युत्पत्ति के आधार पर संज्ञा कतेक भेद अछि? 6 गो, 4 गो, 3 गो या 2 गो? व्युत्पत्ति के आधार पर संज्ञा के कतेक भेद अछि? 6 गो, 4 गो, 3 गो या 4 गो या 2 गो? बतैयौ। मोबाइल के जिनका सबके नहि देखाइत अछि ने, अहाँ सब ने मोबाइल के क्वालिटी बढ़ा लियौ ने, 720 पर दियौ, अच्छा से दिखत। क्वालिटी बढ़ा लिअ अहाँ सब, मोबाइल के क्वालिटी बढ़ाइयो ने, डिस्प्ले के क्वालिटी बढ़ाइयो ने, तब बढ़िया से अहाँ सब देख सकै छी। ठीक छै। अहाँ कहै छी जे सर फास्टो पढ़ाइयो, फास्ट पढ़बै छी तऽ कहै छी सर एते फास्ट हम पढ़बऽ लगलियै। व्युत्पत्ति के आधार पर संज्ञा के भेद कते अछि, तऽ अहाँ सब फटाफट कमेंट कऽ दियौ। चलो एकदम सही छै, यानी कि जे सी बता रहल छी हुनका सही छै। तऽ सी सी बता रहल छी, ए के केशव, दिलशेर, एम डी दिलशेर, राणे यानी कृष्णा, सूरज, एक के सी बता रहल छी। चल बहुत बढ़िया, जे अहाँ सब सी बता रहल छी हुनक सही अछि। ठीक छै, चलू चलै छी। दोसर क्वेश्चन अछि अहाँके, कोनो व्यक्ति, वस्तु अथवा स्थानक नाम के कहल जाइत अछि? संज्ञा, सर्वनाम, क्रिया, विशेषण। तऽ 2 के की बोलते अहाँके? संज्ञा। ओके, 3 नंबर क्वेश्चन छै, संज्ञा कतेक भेद होइ छै? संज्ञा कतेक भेद होइत अछि? तऽ 3, 4 गो, 5 गो कि 6 गो? संज्ञा के कतेक भेद होइत अछि? तेसर क्वेश्चन, करिश्मा कुमारी 2 पर छी अहाँ, बतैयौ तेसर क्वेश्चन। ममता कुमारी 2 के ए, ललित कुमार। संज्ञा के कतेक भेद अछि? 3, 4, 5 कि 6 गो? तेसर नंबर क्वेश्चन के जवाब अहाँ सब दियौ। बात हम तऽ छी ने जवाब दै के लिए, देखै छी के सब अहाँ। चलो एक जवाब आयल हन, कोमल कुमारी 3 के ए बता रहल छी। चलो ममता कुमारी 3 के अहाँ सी बतबै छी, ममता सी तऽ नहि होत। ठीक छै, संज्ञा के कतेक भेद अछि? 3 के, तऽ 3 के जे ए बता, विद्यासागर 3 के एकदम सही छै। 3 के जे ए बता रहल छी हुनक सही अछि। चलू आगे, 4 नंबर, जकरे धन तकरे मान में जकरे आ तकरे में सर्वनाम अछि। जकरे धन तकरे मान में जकरे आ तकरे में सर्वनाम अछि। अनिश्चयवाचक, संबंधवाचक, निजवाचक या प्रश्नवाचक? 4 के उत्तर अहाँ की बजतै? तऽ ख संबंध, जकरे में तकरे यानी कि संबंध छै जगह, यानी कि उत्तर की बजतै अहाँ 4 के बी भऽ जायत। ओके, 5 नंबर क्वेश्चन अछि संज्ञा, संज्ञा, संज्ञा के बदला आयल शब्द के कहल जाइत अछि। चलो बताइयो। संज्ञा के बदला आयल शब्द के कहल जाइ छै, की कहल जाइ छै? सर सर जी, है ना। पहिल बात खाना, खाना नहि हेतै, खाना एखन नहि भेल हन। तऽ याद रखब अहाँ सबके जे छै काल्हि अहाँ सबके कोचिंग बंद अछि, ठीक छै। आओर रविवार के अहाँ सबके कोचिंग खुलत तऽ 7 बजे से 11वीं सब जे छै, 11वीं के छी हुनका सबके टेस्ट होत, एग्जाम होत हिंदी के, आ जे 12वीं के छी हुनका सबके एग्जाम होत इतिहास के, ठीक छै। 12वीं वाला के है तऽ अहाँके एग्जाम 8 बजे से संडे के, कियाकि हम काल्हि पटना जा रहल छी तऽ हम काल्हि पूरा दिन में गाड़िए रहब, राति में गाड़िए में रहब, सुबह हम पहुँचब, ठीक। याद रखब। तऽ जिनका सबके पता नहि हो तऽ हुनका सबके अहाँ सब बोलि देबै जे क्लास बंद अछि, ई नहि जे आबि कऽ बौआ कऽ जेतै बहरीसँ। चलू संज्ञा बदला आयल सबके की कहल जाइ छै यौ? 5 के उत्तर की भजतै अहाँके? 5 के भजतै बतैयौ सर्वनाम ना। चलू 5 के जे अहाँ सब ए बता रहल छी हुनक सही अछि सर्वनाम। राकेश ओके सर। छठा क्वेश्चन अछि अहाँके, सर्वनाम के कतेक भेद अछि? सर्वनाम के कतेक भेद अछि? 5, 4 गो, 6 गो कि 7 गो? सर्वनाम के कतेक भेद होइ छै बतैयौ तऽ अहाँ सब फटाफट कमेंट करियौ तऽ। देन भाई 6 के कही भजतै अहाँके उत्तर? 6 के भजतै क्या गो सर्वनामक भेद अछि। छठा क्वेश्चन के बताइयो उत्तर। छठा के बजतै अहाँके जे बता रहल छै सी हुनक सही अछि, यानी कि 6 गो। कोमल कुमारी तो क्या हो गया सर जी, क्या होगा? कुछ नहीं हुआ, क्या होगा? I am fine. चलो आगे क्वेश्चन 7 अछि अहाँके, जे क्रिया कोनो दोसर शब्द के योग सँ बनल अछि से कहबै छै, की कहै छै और की कहि सकै छी? अकर्मक, सकर्मक, यौगिक की मूल। तऽ 7 के उत्तर भऽ जेतै अहाँके सी, यानी कि यौगिक। 8 अछि अहाँके अकर्मक आ सकर्मक ककर भेद अछि? समासक, विशेषणक, संधिक, क्रियाक। तऽ 8 के की भेटतै उत्तर अहाँके डी, यानी कि क्रियाक। 9 अछि अहाँके पढ़ब कोन क्रिया अछि? सकर्मक क्रिया, अकर्मक क्रिया की कर्मक क्रिया की पूर्वकालिक क्रिया? तऽ 9 के उत्तर की भेटतै अहाँके क, यानी कि सकर्मक क्रिया। चलो क्या करते हैं कोमल? कोमल मुंबई में है, है ने? और मुंबई में फोटो शूट करवा रही है वहां पे रेस्टोरेंट में, तो ताज होटल में, तो ओबराय होटल के सामने, यानी जहां तहां रूम में बेचारी अकेले बैठे बैठे बोर हो जाती है, तो क्या करी, दिन भर स्टेटस, इंस्टाग्राम, फेसबुक सब चलाती रहती है, है ना। चलो आगे, तो विद्यार्थी जितना है ना उससे पूछ लो। चलो आगे क्वेश्चन नंबर 6 अहाँके 9 भऽ गेलै ने यौ, 10 नंबर क्वेश्चन। क्वेश्चन 10 अछि अहाँके, द्रव्यक नूतनता विशेषण विशेषता अछि वसंतक, ग्रीष्मक, वर्षाक, हेमंतक। तऽ 10 नंबर के जे उत्तर भेटत अहाँके की हेमंतक। कोमल विद्यार्थी छी अहाँके कोचिंग के? नहीं सर जी। अरे गुड नाइट अपने दोस्त सबको बोल लो, कोमल को बोलो, बोलो मुझे नहीं, हम तो पढ़ा रहल छी, पढ़ेबे। समासक कतेक भेद अछि? 6 गो, 5 गो, 4 गो कि 3 गो? समास के भेद अहाँ सब तऽ जानते छी समास के भेद। क्या जानना जरूरी है? 6 गो, 5 गो, 4 गो, 3 गो। 12 नंबर क्वेश्चन अछि, 12 के उत्तर की भेटैयो? 12 के अहाँ सबके पता छै ने समास के क्या भेद होइ छै? सर जी पीना क्या पीना, दारू पीना है क्या? चलो बहुत बढ़िया। 12 के बता रहल छी छओ गो, क्या गो? छओ नहि, ये भऽ जायत। 2021 में क्वेश्चन पूछल छल। 13 नंबर सूरज 12 के बता रहल छियै। दिलशेर, रॉयल राकेश, ममता कुमारी, कोमल कुमारी 12 के ए बता रहल छी अहाँ। एनवे जहि समासक दुनू पद विशेषण विशेष्य या उपमान उपमेय होइत अछि ओकरा की कहि सकै छी अहाँ? कर्मधारय समास, द्वंद्व समास, द्विगु समास, बहुव्रीहि समास की? यानी कि जाहि समासक दुनू पद विशेषण होइ छै या विशेष्य होइ छै ओकरा अहाँ की कहि सकै छी? क्लास में कुछ पागल क्या हुआ मनीषा, कुछ कुछ बोला क्या? जाहि समासक दुनू पद विशेषण विशेष्य वा उपमान उपमेय होइत अछि ओकरा की कहि सकै छी? ओकरा कहि सकै छी अहाँके कर्मधारय समास, द्वंद्व समास कि द्विगु समास। देखू कि कोइ जे छै कुछ कह बताइयो तऽ। चलो तऽ 13 की अहाँके कर्मधारय समास यानी कि ए भऽ जायत। 14 नंबर साँस ककरा कहल जाइ छै? समास ककरा कहल छै? कहल जाइ छै वाक्यक संयोग के, पदक मेल के, वर्णक मेल के, स्वरक मेल के। केकरा कहल जाइ छै? केकरा कहल जाइ छै? समास केकरा कहल जाइ छै बताइयो? 13 के आंसर फिर से कराइए। की भेल यौ 13 में? छलिए कथी पर, कोन पर? 14 पर। समास जे छै ककरा कहल जाइ छै? एकर वाक्यक संयोग के, पदक मेल के, वर्णक मेल के कि स्वरक मेल के? 14 नंबर क्वेश्चन, 14 की बचत अहाँके पदक मेल के, अहाँके बचत अहाँके ख द राइट आंसर। 15 नंबर क्वेश्चन अछि अहाँके दानवीर। दानवीर तत्पुरुष समास उदाहरण अछि। चतुर्थी की पंचमी की सप्तमी की छठी बताइयो। आँय दानवीर जे छै अहाँके तत्पुरुष समास छियै। कथी तत्पुरुष समास उदाहरण अछि अहाँके चतुर्थी के, पंचमी के, षष्ठी के, सप्तमी के, कथी के? 15 उत्तर के बताएं 15 के। ठीक छै, हम चेक कऽ लेबै। भारती 15 13 नंबर अंतिम में, ठीक छै? तऽ 15 को तऽ के बतेबै? 15 के अहाँके जे आंसर आबि रहल अछि कुछ कुछ के बी बता रहल छी, ललिता बी बता रहल छी अहाँ, रानी कृष्णा 14 के बी। अहाँके 15 के भऽ जेतै अहाँके की भऽ जेतै? सप्तमी। हमको नहीं पता है सर, कोई बात नहीं, जान जाओ सप्तमी। कारक कतेक भेद अछि? कारक कतेक भेद अछि? 4 गो, 5 गो, 7 गो कि 8 गो? कारक के कतेक भेद अछि यौ? 4 गो, 5 गो, 7 गो, 8 गो। 16 नंबर के उत्तर की बता अहाँके 16 के कारक के भेद पूछल गेल अछि अहाँके। चलो एकदम से जे 16 के बता रहल छी कथी डी बता रहल छी कि हुनका सबके अछि अहाँके एकदम सही। 16 के बाद अहाँके डी, 8 गो। जाहि वाक्य सँ संज्ञा, आदेश, आग्रह, सलाह आदि के भाव होइत अछि, ओकरा की कहबै? विधिवाचक, निषेधवाचक, आज्ञाबोधक, संदेहवाचक। तऽ 17 के उत्तर की होयत अहाँके? सी, यानी कि आज्ञाबोधक। 18 क्वेश्चन, क्रिया विशेषणक अव्यय होइत अछि। क्रिया विशेषणक अव्यय होइत अछि क्या गो? एगो, दूगो, तीन गो, चारि गो। 18 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। हम्म क्रिया विशेषणक अव्यय होइत अछि तऽ अहाँ क्या गो? चारि गो। लक्ष्मी कुमारी 17 पर छी अहाँ। 18 बतैयौ। 18 की बचत अहाँके? डी भऽ जायत, यानी कि चारि गो। सूरज, गुड नाइट सर जी। क्लास नहीं करोगे सूरज तुम पूरा? 19 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, अवयव के कतेक भेद अछि? अवयव के कतेक भेद अछि? चलू बताइयो। 19 नंबर क्वेश्चन, दू गो, चारि गो, तीन गो कि छह गो? अवयव के कतेक भेद अछि जी? दू गो, चारि गो, तीन गो, छह गो। कियो कृष्णा, बढ़िया छी अहाँ? अच्छा रानी, हुनकर कहानी छी अहाँ। चलू, अवयव के कतेक भेद अछि? तऽ दू गो, चारि गो, तीन गो कि छह गो? 19 के उत्तर भेट अहाँके चारि गो। चलू, 19 के बाद अहाँके बी भऽ जायत। अंतिम क्वेश्चन 20 नंबर, व्युत्पत्ति अथवा रचनाक दृष्टि सँ शब्दक कतेक प्रकार होइत अछि? 2019 में पूछल गेल क्वेश्चन अछि अहाँके, व्युत्पत्ति अथवा रचनाक दृष्टि सँ शब्दक कतेक प्रकार होइत अछि? दू गो, तीन गो, चारि गो कि पाँच गो? 20 नंबर अंतिम क्वेश्चन के जवाब अहाँ सब दियौ, फटाफट निकल जाओ जी। व्युत्पत्ति अथवा रचनाक दृष्टि सँ शब्दक कतेक प्रकार होइ छै? अंतिम क्वेश्चन अछि अहाँके। हम्म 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 हम्म। की भेल अहाँके 20 के उत्तर? 20 के। चलू, बहुत बढ़िया। लक्ष्मी कुमारी 20 के बी बता रहल छी, एकदम सही अछि अहाँके। चलू, पहिल जवाब अहाँके 20 के बी। जे भी बी 20 के बी बता रहल छी, हुनक सही अछि। कोमल कुमारी 20 के बी, वेरी गुड, बहुत अच्छा। 20 की बता अहाँके बी। ठीक छै, चलो, एहि प्रकार से अहाँके आइ के सेशन समाप्त भेल। ठीक छै, यानी कि चैप्टर 1 के गद्यखंड सँ जे सेलेक्टेड मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन सब छल, ओहिके आइ हम पूरा पूरा करवा देलहुँ। ठीक, काल्हि जे छै क्लास नहि भऽ सकैत अछि। काल्हि क्लास नहि हैत अहाँ सबके ऑनलाइन, कियाकि हम जे छै एते बजे रहबै ट्रेनमे, ओहिके लेल अहाँ सबके क्लास नहि होत। हँ, फेर परसू अहाँ सबके क्लास होत। ठीक छै ने? हिंदी चाहे हिस्ट्री के क्लास। तऽ आइ हम पहिले बोलि दै छी से काल्हि अहाँ सब क्लास नहि होत, परसू अहाँ सब क्लास होत। चलू, अहाँ सब मोन ध्यान से पढ़ैत रहब, तैयारी करू मोन ध्यान से, जतऽ छी ओतऽसँ। ठीक छै, चल, बहुत बढ़िया कोमल, आज के क्लास अच्छा लगा। चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जतऽ छी ओतऽ से बढ़िया से पढ़ैत रहब। पता है सर। हाँ हाँ, तोरा तऽ सब कुछ पता छा। चलो, ठीक छै। Thank you sir. Lakshmi Kumari क्या करे? गुड नाइट। चलो, ठीक छै, सबके शुभ रात्रि हमरा तरफसँ। अहाँ सब अपन ध्यान रखब, ख्याल रखब। ठीक, चलो, ठीक छै, शुभ रात्रि। मिलै छी काल्हि पुनः। काल्हि तऽ नहि, सॉरी, परसू मिलै छी। ठीक छै, इएह समयमे। गुड नाइट सर जी। कृष्ण कुमार कहो, कृष्णा। ठीक छै, बाय। काल्हि पुनः, काल्हि तऽ नहि भे, मिलै छी परसू एक नया चैप्टर लऽ कऽ, नया सब्जेक्ट लऽ कऽ। शुभ रात्रि। जय श्री राम।